हेलो, के मुन सरवा बाजै छी रे? हाँ, केना छी दोस्त रे? चोरी में जेबो नहीं, कोई कतै नहीं छै, इतना रे असगरे छै। ए, एक रात में, एक रात में सौंसे दे के गाना भाई दे कनिया के, एके रात में रे। कतऽ आबै छियौ हम? कथी बाजे, कथी कहला होइ छै गे? ई तऽ हमरे लेठबाक आवाज। हाँ हाँ, ए छाड़ा काला फुलिया नथिया मंगलसूत्र सब चीज भाई रे। बाप रे, एते तऽ हम बियाह हो ने लागलियै कनिया ले रे। अच्छा तू सुन ना, आइ साँझ के ना तू हमरा ई छै ओही ठिना हम चलि एबो। यै। हाँ। कथी बजै छै ये? ककरा संगे ई नथिया फुलिया कड़ा छाड़ा पैसा कौड़ी के कथी के कथी बाजै छियै आ ककरा? दोस्त के बेटा नहीं रह। दोस्त के बेटा? हाँ। अरे वो दोस्त नहीं छलै या? हाँ हाँ, कहू ना। गनगनिया दोस्त। हाँ। गनगनिया दोस्त के बेटा के बियाह छै, तही में कहै छै जे दोस्त यो बेटा लग क्या टा गहना लए जेबै पुतोह ल, तऽ सएह कहै छी। यहाँ तऽ ठीक छै, तऽ ओ कीनतै ने, तऽ यहाँ कथी कहै छलै ओही ठिना या? इएह। से खो सेहो कहलकै दोस्त एक बेर भेंट करू, तऽ कहलियै ओहि दिना जेना भेटै छी तही दिना आबै छी, भेंट करबै। ये दोसर बात बोलै छलै, हमरा गड़बड़ बुझाइए। है, कथी गड़बड़ बुझाइए रे? जे नहि नहि कहबै हमरा। अहाँके ओहिना जिंदगी भरि शंका रहैए हमरा पर, बुझलियै ने? आ कतबो शंका रहै छै ने, दन जोतल रहै छै, बरद के मुँह बान्हने रहै छै, तैयो घोसिया दै छै मुँह, ओहिना होइए अहाँके शंका पर शंका। ये एते कहि के जे यहाँ फफकार काटै छियै, एहि सिगने से हम घरमे से सुनलहुँ जे चोरी करै लए जेबही फल्लाँ ठाम, एके रातिमे एते भऽ जेतौ ई सब से। ओहिना एना इएह सब सीखेने अहाँके माय बाप? ये हमर जेबै चोरी करै लए? हमर माय बाप नहि सिखेलकै, यहाँ बजै छलियै। अरे गाम घर में कहाँ ने कहै छै चोरी होइ छै, चोरी होइ छै, से बात सब कहै छलै, तऽ हम जेबै चोरी करै लए? अखनी यहाँ कहलियै कोन बात, अखनी कहै छियै फेर कोन बात। जै हमरा हमरा समझ से बाहर छै, यहाँ की बजै छियै आ की करै छियै, बुझलियै ने? जाइ छियै मायके कहै लए अखने। जो कहि दियै हँ, मायके। जाइ छियै हम कहै लए। ए बाप रे, मौगी से एक बार सुनलै आ 10 बार झबा लगा कऽ बाजल चोरी करै लए। एते ईमानदार बाप के बेटा जे हम जेबै चोरी करै लए? एकरा तऽ की ने की छै बकले लेबी ग, फहे ने भेटी छै यार। चलि आबै छै, टेंशन नहि ले ना। माय सुतल छै कि जागल छै? हाँ, सुतल छै। दुइयो दिना चलि जेबै चोरी करे लए, कनिया का गहना माला माल भए चल। माय, माय, ये माय, यहाँ के बेटा नहीं है तो? के रामलाल? हाँ। है, ओ कहाँ आयल छलै? कहाँ आयल छलै? माय गेलै, गेलियै तऽ सुतै लए, खाना खेलियै शायद गोरे, गेलियै सुतै लए, 10 10:30 बजलै राति। हाँ। तखन ते घर से निकलल छै। नहि छै घरमे? नहि, नहि छै। हम तऽ कहलियै ओतै बैठ, गरम तरम लागलै तऽ ओतै एलै सुतै नहि लए। कहाँ आयल? आन दिन आबै छै तऽ हमरो लग बैठै छलै, बेला हौकै छलै, हमरो हौक दै छलै, अपनो हौकै छलै। हैं? माय 2-3 दिन राति से एनाहिए करै छै। नहि रहै छै? नहि रहै छै, 10 10:30 बजे राति के निकलि जाइ छै। हम तऽ कहै छियै घरमे छै, तऽ हम की था, हमरा की मालूम? अंगनो नहि आयल छै। अंगनो नहि आयल छै? ई कतऽ जाइ छै 2-3 दिनसँ? हूँ? कोइ आयलो रहै एकरा उठबै तुठबै लए? कहाँ ककरो आवाज सुनली हमे। हाँ माय, ये फोन पर है ओहिठिना। हाँ। कल लगमे बजै छलै ककरा संगे ने, छाड़ा काड़ा कथी कथी करै छलै, हौसली नथिया उरी से सब कहै छलै, से चल न से सब। कहलियै हम जाइ छियै मायके कहबै, तऽ कहै छै जो ने तू, ओहिना आगि लगौनिया छै, आगि लगबैत रहै छै से चोर कहै। तोर के आइ काल्हि हल्ला गुल्ला छै, तऽ चोर तोर सँ ने कोनो गप करै छलै हँ। छै कनि महा बदमाश छै। माय पकड़ा जेतै तब की हेतै? ठोकचा कए देतै। थोकचे करतै, जेलो कटा देतै आ हमरा मरिए जेतै। अंदाज लगै छै एकरा उ चोरबा सब जे गाम गाम जे हल्ला गुल्ला जे ढुकल पुर छै एकर घर बड़ गाम हल्ला छै माय ये। आ तू गहना के बात कहै छ। हँ। एकरा लोभी लोभ देना हेतै छै लोभी। आ इहो कहै छलै ओही ठिना आइ ह, सेहो कहै छलै। गो आब कतऽ छौ या नहि छौ, कोन कतऽ छौ नहि छौ, ओते राति के गेलै तऽ गेलै, उ कतऽ आ जाइ छै? मोबाइलो नहि लऽ के गेल छै, घरे में छोड़ि देना छै। मोबाइल नहि लागल छै? नहि। आब ककरासँ संगत केलकै कि वएह सब छै एकरा फोन तोन केलकै जे या तोरो लाट लगा लेबू। फोनो जे करबै कोना के करबै हम? मोबाइल छै तऽ तू फोन ककरासँ करबह? आब तऽ हमरा टेंशन भए गेल। हम कहै लए आबै छलियै कहाँ अहाँके। संघत माने फरि गेलै ई बकलेल हमरा ई काम हम सब जे नहि। कहियो किछो कहै छियै तऽ हमर बात मानै छै? तू आइ एलक कहले 2-3 दिन से नहि रहै छै, हुनके दिना कहितऽ तऽ चेक करतियै ने हम। ओ तऽ हमरा ओहिनाहिये फटकार के मारै लए छुटलै तऽ हम नहि एलियै, कहलियै ओहिनाहिये बाजतै तऽ ककरो संगे। बड़का टेंशन हमरा भए गेल। कने देखियौ ने माय ओ ककरा गौ ककरा बाबू गौ ओकरा आरके संघत में जे कहे पड़ि गेल हेतौ, सब गाम में पूरे गौआ बैठकी कए के एक लोटी केने छै जे पकड़बै तऽ जिंदा नहि रह देबै, काटि देबै, आ थोपचा ककरो कए देबै। कान में जे खबर चलि जेतै जे फलाना के बेटा एना करै छै तब की हेतै? आ ई कहियो चोरी तोरी केना नहि छै, ओ सब केना छै तऽ ओकरा तऽ भागै के लूरि छै, एकरा भागल हेतै, एकरा तऽ गद दऽ कऽ पकड़ि लेतै। हे भगवान, काल्हि चोर तोड़ के पाला में नहि पड़ल है हमर बकलेला। माय हम जाइ छी आब कोने खोजब ने टोला पर जाके ककरो से। आब राति के हम कतऽ जेबै अखन खोजै लए? लोगो सुनतै की कहतै अगर बेटा हम चोरी राति करबै अखनी चलि जेबै। उठलियै तऽ देखै छियै बिछना पर होथरै छी तऽ देखलियै है ने, तब एलहुँ अहाँ से पूछै लए। आब कोन उपाय करबै हम? हल्ला नहि करऽ राति कऽ। एते हम जाइ पहिने छी। आइ ओकरा यावत ओकरा बाप से भेंट करेबै हम, नाना गाम के बेड़ा देख काल्हि चोर तोड़ के पाला में ने पड़ि गेल है, रेत में मारि देतै एकरा। ने चोरी करे के ढंग छै ने भागे के ढंग छै। आँय, कतऽ गेलै आ नहि गेलै? आब राति के हम कतऽ जेबै हल्ला करऽ? लोगो कहतै एकर बेटा कतऽ गेलै, सुति रहै छै। एकरा अपना भोर में कतौ रहतै, भोर में तऽ एतै ने, एकरा पुछबै तू गेल रही कतऽ, 3 दिन से कतऽ जाइ छी? माय आरके सुतले छै कि जगले छै? माय गे। कतऽ गेल छलही रे? उठना बिहान भए गेलै। हँ तऽ बिहान भए गेलै, तू कतऽ गेल छलही? हँ। गेलियै ओने पोखरि झाँखरि दिसन। मार रे, पोखरि झाँखरि दिस तू गेल रही? कनिया हमरा लग उठि कऽ एलै, कहै छै तोहर बेटा आइ 3-4 दिन लऽ कऽ हमरा लग नहि रहै छौ, 10 से 11 बजे रातिमे निकलि जेतौ, कतऽ जाइ छै? कतऽ गेल रही? ए कतऽ जेबै, झूठे कहै छौ, ओहिना सुतले छौ। हँ, हम अखनी गेलै ओ सुतै लए, हमरे लए अखनी छलै बैठल, तऽ तू झूठ बात के कहै छियै? हम घरे रहि आबै छियै। हम पोखरि दिस गेल रहियै। ए उठले सुतलियै ये, उठले छियै। कनिया हे, ए उठा तऽ ई एलै हे अखनी। चप्पल तऽ ई ठीना छै, घरेमे छै भेल। कथी? एना आब चलि तऽ गेलियै ये? ये कहै छै हम पोखरि झाँखरि दिस गेलै। ई ई कखनी से नहि छै। अरे सुन ने, ई क्या बजे राति में निकलल छौ? 10 10:30 11 बजे राति के निकल। 11 बजे ई निकलल हँ, छै? 11 बजे राखू ने। ए 11 बजे निकल जा, अपना फोन काटे जाइ छियै। अरे ओ झूठ बात नहि कहै छै, ओकरे फटकार छै। चुप चुप। मैं ओहि दिना ओतऽ बजै छलै तऽ एहना अच्छा फटकार के हमरा चुप 9 करा बजे हम खेलिए पिलिए। हँ। 10 में तऽ हम दुआरि में बैठल रहियै ने। हँ, कने देर 11 बजे ई मोबाइल देख लिअ, हमरा मोबाइल नींद देखियौ। करऽ देलकै, ई निकलि गेल। जने 11 बजे देखलियै एकरा मोबाइल के एना एना करै छलै फोन। तो ई बैठना तऽ बैठ ने। हैं, कतऽ गेल रही से कह पहिने, जल्दी बोल, कतऽ गेल रही? 3-4 से कतऽ जाइ छी? पुछियौ। कभी कि नहि कभी? माय उ नहीं निया नहीं छौ। हाँ। ये ई पेंट में कतऽ से औतै? ई की की देखी ने, लगल ये? मारि लगल छै भरि कऽ, देखै छियै एकरा तऽ, देखी टांग रह न कहै ई छियौ। टांग आर मे ई भरि कऽ देखै छियै लेढ़ल माटि लगल। नैनिया आर के 4-5 छड़ छोड़ा आइ ग्रुप बनेने छै, बुझली? कथी के ग्रुप बनेने छै? रोजगार छै देश में। हाँ। पैसा टका सबके शॉर्टेज भए गेल छै। हाँ। आ आवश्यकता तऽ सबके छै। आइ काल्हि की करै छै माय गे उ सब? हाँ। 5-7 टा के आदमी के ग्रुप बना कऽ आ लेडीज सबके दिन में देखने रहे जे ककरो काड़ा, ककरो कान में, बाबू के बाबू। ककरो अथी फुलिया, हाँ। ई सब जे छै से लै लए गेल छलियै चुपा ना गो फारी की बाजै छै देखै छियै बाबन दा सुना ना जा तू तो बीचे में टोक दे छै ले वही बाजबी नहीं नहीं ले ले कर जल्दी कर जल्दी कर कत ई सब जे छै से तोरा ओकरा आर के निकालै छै बुझली लोग का हाँ चोरी करै छै आगो बाबू गो रे लोक का चोरी करै छै भरि- कहाँ गेल छलियै ये भरि राति भागा भागे होइत रहै छै तऽ यहाँके कमन कथा यऽ हमरा केना कथा छै हँ अहाँके कमन कथा भेल भगाम भाग करै छै से हमहूँ गेल रहियै माय ओहिमे के कहल गाँव में हैया, देखलियै। हो गेल रहो गो हे गाँव ने हम कहै छलहुँ तऽ माय हमरे चुप कराबै छलियै यहाँ हेरो ने कहै छियौ गो बाबू कह दे कह दे मैं हम आब की कहतै ई कहै छियौ भात रहो ओहिना फरहर कथी भात रहो कहाँ ई माय रामायण पाठ कहै छै नहि रामायण कहानी कहै छै पहिले कथी बुझल सुनबै नहि ई केहन खानदान में हमर माय बाप बियाह देलकै चोरवा खानदान में हे, तोरे बाप चोर छियौ। हे बजबै तऽ एखन ते चुप ना, हमर खानदान नहीं चोर से लोग सुनते देखे से नहीं बोलो अखन लोक सुनि लेतै पकड़ि लेतै लोक तब की हेतै अच्छा रह अपन बुझबै एकरा पकड़ लेतियै कोनो हमर कमजोर छै मोन तऽ छै कि मुँहे तोड़ि दी गो कहै छै कमजोर छै भागे में सकते गो चोर से राम झुंगनी के तरकारी आलू के रसदार वाला भात हम खाए लगली ओकरा घर में हाँ एकटा मौगी उठले कहै छै धार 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 कुत्ता उठले हमरा धैर्य एड़ देलकै कहै छै पाछुए से? हाँ केबार खुगल रहै छै तऽ हम ओसरा बजा के खसली आ लंक लेलियो हमहूँ वाह बड़ बहादुर बहादुरी के काम केलक बेटा ना ओ, एकरा सोर दा नहीं मारब भरि रात एकरा चोरी मारे आ मारब हम अपन से उठ के गेलियै कखनी ये देखै छी भरि के गंजी तंजी में देख कहलकै की लेनी हमरा के हाँ। एके राति जेबी तऽ ई में कनिया के माथा पसल लए के पैर तली गहना भए जेतौ हम तै वही लोभ चलि गेलही हाँ हैं कहलकै सोने टा के खाली ए, छीनै छै। हमर नैहरा में जब बुझते तऽ की कहते कोन डकैत बा संगे करि देलियै आ के बुझै छै अखनी तू हल्ला कर और गाम पर जो नटवनी बनल पुर न लोग राति के उठते कहते एकरा अंगना में की भेल एकटा गाम नमस्कार सादर प्रणाम अखन गाम से लए कऽ शहर तक में जे चोर के हल्ला चलि रहल है एहि संदर्भ में हमसब वीडियो बनेलहुँ दर्शक मान भाग लोकनि अपने सबसँ हम सादर प्रणाम करऽ चाहै छी अपने सबके नमन करऽ चाहै छी हमर वीडियो सब दिन सूचनामूलक रहैत अछि ई वीडियो हम सूचना के तौर तरीका से बनेलहुँ हँ ककरो दिल पर अगर ठेस पहुँचेतै तऽ अपने सब हमरा क्षमा प्रार्थी हम अपने सबसँ क्षमा प्रार्थी छी क्षमा मांगै छी धन्यवाद।